झाड़ू वाड़ू लगा लेती हूँ, खाना पीना बना लेती हूँ, खा पी लूँगी, थोड़ा आराम करूँगी। काम कर करके मैं थक गई हूँ। बाप रे, शरीर बहुत दुखा रहा है मेरा। ए, फोन कर करके परेशान कर दिया। अहाँके जब चलिए, एते फोन करै छी, अहाँ फोन किया नहि उठाबै छी? नहीं उठाऊंगी फोन। की मनमे हो गेल अहाँके? मेरा मर्जी। साला परेशान हम हो गेली 2 दिन से। हाँ तो क्या हो गया परेशान हो गए तो? मैं क्या बच्चा करूँ सबके इसमें? भेजै छै, बच्चा सबके कोई समाज बोलै छै। हाँ तो उसको मैंने तो बोला था बच्चा लोग को कि जाके मना कर देना, कॉल उल ना करे मेरे फोन अहाँके में। मनमे की है? कुछ भी नहीं है, क्या होगा मन में? देखू, ज्यादा हमरा घुमा फिरा के बात मत करू। घुमा फिरा के बात ना करो तो सीधा सुन लो, मेरे पति को कुछ कुछ बातें पता चल गया, इस वजह से मैं फोन उन सब बंद कर दिया हूँ, ठीक है? अच्छा, आइ तोरा पति के मालूम चलि गेल तऽ बंद कऽ दे। अच्छा। एते दिन से गुल खिलाबै छलै हमरा झूठे। हाँ, खिला रहे थे गुल कि हम झूठे तोहर के। जानू छी, हम तोहर बाबू छी, हाँ। हम तोहर बियाह करब। तो तुम भी तो बोल रहे थे। तऽ हम वादा से मुकरलियै कि अहाँ वादा से मुकरलियै? तो मैं हम अहाँ के शादीशुदा, चलते हम मैं घर में झगड़ा शादीशुदा हूँ, करै। मैं क्यों जाऊँ तुम्हारे पास? तऽ ओहि टाइममे नहि सोचलियै प्यार करैमे, शादीशुदा हाँ तो? छियै, केकरो प्यार जिंदगी करने प्यार जिंदगी कर बर्बाद मत करियौ। प्यार करने के बारे में हम भी नहीं सोचे तो तुम भी नहीं सोचो। तुम सोचते तो तुम शादीशुदा औरत के पीछे नहीं पड़ते। वएह तऽ हमर बुड़बक की भेलै हाँ, कि अहाँके तऽ चेहरा बुड़बक पर देख लेलियै। बुड़बक तुम खुद ही थे, इसलिए तुम बुड़बक बने हो ना। तुम्हें बोलने के लिए बोले थे कि तुम मुझसे प्यार करो, तुम मुझसे शादी करो, बोले थे तुम्हें? नहीं बोले ना सब? तो अहाँके फिर काहे के चक्कर लिए में तुम बोले? अहाँके चक्कर में हम घर में अरे, हाँ तो? रोज ड्रामा होइए। हो तो हो कर रहे हो, तुम खुद ही कर रहे हो। तुम्हें किसने बोला है कि ड्रामा करो, ये करो, वो करो? हाँ, जो इंसान घर में अगर किसी को ना देख पाए तो वो मुझे क्या देखेगा खा? हे, अहाँके चक्कर में हम घर में ड्रामा करै छी। हाँ, तो समझलियै? हमारे चक्कर में तुम जब ओ ड्रामा दोसरा से ड्रामा बियाह करबाबै करोगे है ना। जब अहाँके मालूम है कि हम अहाँ से शादी करब तऽ हम ड्रामा अहे लए ने करै छियै। तो क्यों इस बात के लिए ड्रामा कर रहे हो? किस बात के लिए तुम ड्रामा कर रहे हो? अहाँ से बियाह करै ले। मुझे नहीं करनी तुमसे शादी वादी। मेरा पति है, मैं अपने पति को छोड़ के कहीं नहीं जाना। इतना अच्छा ससुराल चल के तुम्हारे घर में जाऊँ, घर में कहा, हाँ। तुम्हारे साथ रोड में भटकने के लिए जाऊँ? हाँ, तऽ आइ दौड़ तोरा बदौड़ ठोकर खाने के पति लिए जाऊँ? देवता नजर आबे है ना, पति देवता नजर पहले आबे। भी था और आ अभी काल्हि भी हमरा है। से प्यार केला कली, जब इहे धोखा दे के चलू तऽ हमरा से प्यार केला किया? तुम्हारे साथ हमार शादी जिंदगी करके बर्बाद करके। तुम्हारे साथ शादी करके रोड में भटकने के लिए जाऊँ? नहि। तुम्हारा तोरा- मम्मी रखेगा? ए, हमर मम्मी रखे या नहि रखे, हम तऽ हम नहीं, बियाह करब। घर में हम तऽ- रखोगे, ये बताओ। हम अहाँके ने खिलायब। जरूरत नहीं है खिलाने पिलाने के लिए, मेरा पति बहुत खिलाता पिलाता है। मेरा पति जितना खिलाते पिलाते है ना, ए, उससे ज्यादा कई गुना ज्यादा ज्यादा तुम्हें दे भी मकरू ने देती हूँ बात से पैसे। कहि दै छै। मुझे भी कुछ नहीं सुनना है, हमर कोई बहस जिंदगी नहीं जे करनी। बर्बाद करबै ना तुम्हारे तऽ अहाँके जिंदगी- कथी लगे, खुश रहि तुम्हारा जेबै? जिंदगी हम क्या अहाँके बर्बाद जिंदगी किया? बर्बाद तू कऽ देब। उल्टा मेरे से ले चुका है बहुत सारा पैसे वैसे, ठीक है ना? मेरा जिंदगी बर्बाद तुम नहीं किया। हँ, तऽ प्यार मैंने करै किया। छली तऽ अहाँ से पैसा लेलू। हाँ तो हो गया बराबर। तऽ हम अहाँ से जबरदस्ती नहि लेलू। हिसाब अहाँ तऽ बराबर? देलियै प्यार से। तुम खुद ही लेने के लिए आ रहे थे। करे जा छलू, बाबू छलू। आज मांग रहे थे पति 5,000, देवता कल नजर मांग रहे थे आबै। 10,000। सब क्या था? ड्रामा ही था ना? ड्रामा नहीं, हाँ? प्यार छलै। ये सब प्यार था? पैसे लेना प्यार है? मुझे नहीं करना ऐसे इंसान से अहाँके शादी। कथी लगे, अहाँ खुश रहि जेबै? अरे, बर्बाद कऽ देबै पूरा, बदनाम कऽ जाओ, देबै देखती अहाँके। हूँ क्या करते हो। मेरा पति है, दो बातें बोल दोगे ना, उल्टा ऐठ के जितना पैसे ले हो ना, सारा पैसे हाँ, लौटाना तभी तो पड़ेगा। चरित्र मालूम नहीं हो पति हाँ के हाँ हाँ हमरा घरवाला के। चरित्र मालूम नहीं, हम चरित्र हमारे जब पूरा चरित्र गांव में जब बतेबो ना तब क्या तो क्या बताओगे थू तुम? थू कर खुद ही देतौ। थू थू करेगा, तुम्हारे ऊपर करेगा कि तुम आए शादीशुदा के पास, हम नहीं गए तुम्हारे तऽ पास। हमरा कुछो नहीं कहता, हम तऽ कुमार बार छियै, छौड़ा छियै। तऽ हम भी केकरो मुँह शादीशुदा है। 10 जगह मुँह मारे लेबै। हाँ, हम तो शादीशुदा है तो हमको क्या कहेगा? तोरा- हमारे पति के अलावा मुझे घर से निकलते हुए कोई देखा है आज तक? हाँ, तो आज तक कोई देखा जब नहीं तो पता फिर कैसे बोलेगा? तुम खुद ही आते हो घर में मिलने के लिए, मैं नहीं जाती तुम्हारे पास। ओ पता ठीक चल है? जातो 2 दिन में। जाओ तुम 2 दिन तू में नहीं ना करबी हमरा हंगामा से करिए। धोखा देली ना तू, नहीं ना हाँ। करबी हमरा से बियाह? हाँ, नहीं करना है शादी वादी, कुछ भी नहीं करना। है तो तोरा तो हम मुझे कोई बर्बाद कऽ देबो। मुझे कोई देखा ही नहीं है अड़ोस पड़ोस में बाहर जाते हुए, तुम्हें देखा आते हुए है ना? तो तुम बोलोगे। घोघतनिया तुम्हें मौगी के। कहेगा। तुम जाते हो शादीशुदा के पास, तुम ही आते थे मुंह मारने के लिए, मैं तुम्हारे पास नहीं जाती थी मुंह मारने के लिए। कहबो तऽ लगतौ, कहि दै छियै। क्या लगेगा? हाँ, आते थे 10,000 रुपये लेके मुंह मार के चले जाते थे। नहि, हम ही मुँह मुँह तऽ हाँ, मरवाबै नहीं तो छली क्या तू हुआ? ना। हम मुंह तू मरवा ना मुँह मरवाबै छली। हम मुंह मरवावे छी। जकरा घर वाला पसंद है 10 जगह तऽ हाँ। आब तू से सतभतरी जा ना, 10 जगह तू मुंह मरियो मरवावे वाली। जाके साथ मौगी तू करिए। लाजो नहि लगे है। हमको क्यों कह रहे? आइ हमरा धोखा देबै, काल्हि दोसर छोड़ा के पटा हाँ के तो दोसर करियै। छोरा हमारे जिंदगी में आते ही नहीं अब, ठीक है ना? घर वाला से मन नहीं भरे होता। हमरा घर वाला, हमरा घर वाला का मन का पूरा तो ही कर दिए ना, कर तो दिए ना। दस ज्यादा हजार हमरा पाँच उल्टा हजार पुल्टा लेके बर्बाद कर देबो पूरा आ गांव जाओ। समाज में हम। जो कर दियो बर्बाद, जो सब फोटो निकल जते यहाँ से। चावल हो ना कौन सा सब हम फोटो, तोर कैसा घरवाला के फोटो? वो तो वीडियो तुम्हें ही सेंड कर लाज देबो। लगाएगा। तुम्हें लाज लगाएगा सब वीडियो सब, ठीक है ना? हाँ, तो उ पता चल जेतौ तऽ हाँ। घर वाला के उ भेजबो तब। हाँ, भेजियो, मैं अभी नीक देख से नहीं लूंगी। रहबे तू। तुम्हें भी सुकून से रहने के लिए नहीं दूंगी, तुम्हारा भी जीना हराम कर बर्बाद दूंगी। कर देबो तोरा, बर्बाद। हाँ।